पप्पा भी मरि गेल आ ई कुछ नहि देलक, घर तर सब गिरल छै, नहि शौचालय देलक, कुछ नहि देलक, कोइ नहि छै कमाबै वाला, भाई बीमार छै, कुछ नहि दैया। पास जाइ छै एक बार इंदिरा आवास मिलले तऽ पूरा खा ले, कोइ नहि सहारा होइ छै तऽ बोलै छै जाउ ने यहाँ, तऽ अहाँके एक बार देलक ओहिमे से पूरे पैसा काटि लेलक, बाकी कोइ नहि कुछ देलक। राशन कार्ड सब छै? हाँ राशन कार्ड छै, ओहिमे दै छै घट्टिए दै छै, पूरामे घट्टी दै छै। हाँ दै छै 18 किलो दै छै, ओहिमे घट्टिए दै छै। 4 बहन छै, एक भाय छै के मम्मी चलाबै छै खर्चा पानी, माँ करै छै। माँ करै छै। मतलब मुखिया जी द्वारा इहो बात पर कोनो मदद नहि? कोइ मदद नहि। मुखिया जी सबके कहै छै कि वृद्धा पेंशन दिला, ई वृद्धो पेंशन नहि दै छै, घर खसियो भी अथी कहै छै दै लए, ओ भी नहि दै छै। किछु नहि भेटै छै, कुछ नहि। मौसमातियो पैसा नहि भेटल, कुछ नहि। मौसमातियो पैसा नहि देलक, पप्पो मरि गेल ओ पैसा मौसमाती नहि देलक, कुछ नहि देलक। ओहिमे एक बार वृद्धा ई वाला घर खसी वाला घर वाला पैसा मिलल, ओहिमे एक बार तऽ देलक, ओहिमे पैसा पूरे आधा देलकै, 10-12 हजार देलकै, बाकी पूरे ले लेलकै। के राखि लेलकै? 1 लाख अछि। पंकज इधर के छै, खासमाल के इधर के राजकुमार छै, हाँ सब मिलल जुलल छै। वोट लिअ के टाइम छै तऽ अखनी मुखिया हेतै? आँय अखनी सब मुखिया दौड़े, 50-60 गो ठाढ़ छै वार्ड से, 10 वार्ड पंच वार्ड नंबर, आ हमरा सबके कुछ नहि। एखन सब गोटे आबै छथि कि नहि? हाँ अभी आबैए सब। गोर लगै छी चाची, तऽ हम चाची नहि सोझा होइ छी, कहै छी नहि हमरा की देलक जे हम सोझा हैब, नहि है हमरा जरूरी। राशन कार्ड देलक है तऽ 800 रुपया लेलक हमरा। कथी ला राशन कार्ड दियाबे लग? हाँ राशन कार्ड तऽ हमरा 2000 तक गुल के लिए नियो नी ओ अथी करऽ मे, आ तब तऽ देलक कथी हमरा 800 में हमरा कार्ड देलक। तऽ हम राशन कार्ड बनबेबै तैयो में घूस? हाँ 800 रुपया दिन कार्ड देलक ओहि दिन लेलक पंकज बा। 7000 रुपया ले लेलक इंदिरा आवास ला, नहीं देलक अभी तक ला। नहीं भेटलै घर तर ला पैसा सब किछु? 8 साल भऽ गेल, 7000 रुपया सूद पर ला के हम देली, आ तब हमरा इंदिरा आवास नहीं कोई देलक। या 7000 रुपया कथी के देलिए? घूस इंदिरा आवास ला। हाँ घूस लेलक है मुखिया नियाज मिल के, ताहिके बाद नहीं देलक है। मुखिया कहलक है जकरा देलिए तकरा तर जाओ, नियाज के कहै छी तकरा मुखिया तर जाओ। नियाज के छथिन? हमरा टोला में छै। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सबक चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और आइ हमर सबके टीम एहि कार्यक्रम के लऽ कऽ पहुँच गेल अछि मधुबनी जिला के रहिका प्रखंड के ई बसवारा पंचायत छी, और बसवारा पंचायत के ई कटाई गाँव छै एकर, और ई वार्ड नंबर 3 छी। एतुका स्थानीय लोक सबसँ हम पूछबनि जे वर्तमान जे मुखिया छथिन नेगरा पासवान, से अपन 5 साल के कार्यकाल में कतेक काज हिनका सब लए केलखिन हेँ, और सरकार के जे योजना सब छै पंचायती स्तर पर, जाहि लए 73वां संशोधन आनि कऽ पंचायती राज के गठन भेल रहै कि ई जे सबसँ छोट इकाई छै देशक, जाहिमे हर योजना पहुँच सकै और लोकके बेसीसँ बेसी लाभ भेट सकै, तऽ कोन कोन योजना के लाभ हिनका सब तक मुखिया जी पहुँचा सकलखिन हेँ, और सिर्फ मुखिया जी टा किया, पंचायत समिति जिला पार्षद की सब काज केलखिन हेँ एहि वार्ड में या एहि पंचायत में। तऽ चलू बात करै छी हिनका सबसँ। की नाम है दाइ अहाँके? हमर सबीला खातून। सबीला खातून। मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 साल? हमरा नहि इंदिरा आवास देलक है, विकलांग के पेंशन 3 साल 4 साल देलक, ओहो साल भर से गुलिए। हमरा नहि राशन कार्ड देने छलै, मोटिया तेल जिंदगी भर पीली, अभी 4 महीना से दाना दैया 3 आदमी के। अच्छा। और आ मुखिया सब सारा इंडिया में सबके 4-4 बेर इंदिरा आवास ओकर नाम काटि के ओकर नाम काटि के देलकै घुसखोरी पर, हमरा सबके कुछ नहि है। तऽ अहाँ सबके पूरा वार्ड में ककरो प्रधानमंत्री आवास ई टोला में ककरो नहीं मिलैया, ककरो नहीं, एहि टोल में ककरो नहीं, जो कोई बनेने छै कर्जा लऽ के ई ग्रुप उठा उठा के अपन बेटा अपने पसेना चुआ चुआ के ओहो बना बना लेलकै। शौचालय सब बनलै? शौचालय के पाइ आयल छलै हमर, ओ नहि देलक है। नहि देलक? हाँ नहि देलक है, कोइ दिन नहि देलक है। हम केत्ता कहबो केलियै यौ हम 500 रुपैयो लेब तऽ देब, तऽ कहलक नहि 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 नहि। तऽ अहाँ सब गेलियै शिकायत उठा लेलक? आँय शिकायत करऽ लए गेलियै? शिकायत करऽ लए मुखिया के कहलियै तऽ मुखिया कहै तऽ हम की करू, खाली वोट लिअ के टाइम छै तऽ अखनी मुखिया हेतै? आँय अखनी सब मुखिया दौड़े, 50-60 गो ठाढ़ छै वार्ड से, 10 वार्ड पंच वार्ड नंबर, आ हमरा सबके कुछ नहि। तऽ एखन सब गोटे आबै छथि कि नहि? हाँ अभी आबैए सब। गोर लगै छी चाची, तऽ हम चाची नहि सोझा होइ छी, कहै छी नहि हमरा की देलक जे हम सोझा हैब, नहीं है हमरा जरूरी। दाइ अहाँके जे विकलांग वाला पेंशन भेटै छलै से किया बंद भऽ गेल? बंद भऽ गेल छै आब ओकरे सबके हाथ से, वएह सब कार्रवाई केलक है तब ने। गेलियै ब्लॉक त्लॉक में कतौ? ब्लॉक नहि गेलियै, ओते पाइ रहत तब ने हम जायब ब्लॉक। आयब एहि रोजमे मरल जी। मतलब मोटा मोटी किछु काज नहि? कुछ नहि, कुछ नहि, आइ तक नहि हमरा सबके कुछ नहि। काल में आबै छथिन? सालो साल में हये घर पर जेबै ने तऽ एकटा पानिओ नहि दे, जते दूर से एलियै 1 कोस जमीन पड़ै छै, आ जाइ छी तऽ एक घोट पानि नहि दै छै ककरो। एगो पर्ची जे लिखत, राशन कार्ड देलक तऽ 800 रुपया लेलक हमरा। कथी ला राशन कार्ड दियाबऽ लगू? हाँ राशन कार्ड तऽ हमरा 2000 तक गुल के लिए नियो नी ओ अथी करऽ में, आ तब तऽ देलक कथी हमरा 800 में हमरा कार्ड देलक। मतलब हम राशन कार्ड बनबेबै तैयो में घूस? हाँ 800 रुपया दिन कार्ड देलक ओहि दिन लेलक पंकज बा। देख रहल छियै जे एकटा राशन कार्ड बनबऽ तक में जे छै से 800 रुपया घूस देबऽ पड़ै छै। की नाम है दाइ अहाँके, काकी अहाँके? जरीना खातून। अहाँके की सब लाभ भेटलै, कोन सब योजना के लाभ भेटलै? हमरा सबके कथी अथी है, पाइ देलियै 4000 रुपयो देलियै, कहाँ कुछो देलक। कथी के 4000 रुपया? इंदिरा आवास के। तैयो नहि भेटलै? जाके कहलियै ने मुखिया जी? कहलियै, मुखिया सुनबे नहि करै छै। की कहै छै? कहै छै सुने मूर्ख आदमी के जे मुँह जे है जोरगर पार्टी तकरा सुने, गरीब के नहि सुने। तऽ अहाँ सबके वार्ड में किछु काज नहि भेलै मुखिया जी द्वारा? नहि, एते दूर कुछो नहि। आ मनरेगा वाला में मजदूरी सब भेटै छै? माटि कटाइ कुछो नहि भेटै छै एको बेर? मतलब पूरा साल में लॉकडाउनो में कोनो काज नहि भेलै? नहि, कुछो नहि, साफे नहि। अहाँ सबके केना चललै लॉकडाउन में जे सबके काज धंधा छूटि गेल रहै? तऽ केना काम धंधा छूटि गेलै? राति खाइ तऽ दिन ला झोकै, दिन खाइ तऽ राति ला झोकै। गरीब दुखिया की करतै? कामो धंधा नहि चलै। कहै छियै तऽ जोरे से तऽ बजै छियै काकी। हम आओर काकी सब छथिन, हुनको सबसँ बात करै छियनि। की नाम है अहाँके? गुल्लो खातून। अहाँके की दिक्कत है? की हमरा की दिक्कत यऽ? हमरा घर गिरल यऽ, हमरा घर में रह लायक नहीं है। 10 साल से 12 साल से मुखिया सबके परेशान करै छियै, खाली घूस मांगैया, हमरा इंदिरा आवास नहीं दैया। कथी ला घूस मांगै छै? घूस मांगै छै, आधा खेतै तब देतै। तऽ हमरा ओतऽ नहीं है औकात, तऽ हम कतऽ से देबै? गरीब आदमी छी, एगो कमौआ या 10 गो परिवार खाय वाला छी। तऽ डायरेक्ट कहै छथिन जे घूस लगतै? हाँ घूस लगतै तब देतै, नहि तऽ नहि देतै। आ घूसो दिअ पर 2000 4000 देतै तऽ ओहोमे नहि दै छै, जाँच दै छै। तऽ अहाँ सबके आओर किछु काज नहि भेलै एहि वार्ड? हमरा किछु नहि भेल यऽ, हमरा आरके घर गिरल यऽ, राशनो कार्ड देलक यऽ, ओहोमे रुपैये लेलक यऽ। ओहियो में घूस? हाँ ओहो में घूस लैया। तऽ कै गोटे के कते घूस लेलथि है? कै गोटे के? हमरा 4 दियाद में हमरा 800 रुपया घूस लेलक यऽ। क्या कार्ड कैटा बनलै? कार्ड 4टा बनलै यऽ। 4टा में 800 रुपया घूस? हाँ। तऽ राशन कार्ड बनबै में तऽ घूस नहि लागै छै, तऽ कथी लए देलियै घूस? बोललै से दौड़ भाग करबो कि कापी कलम जे लिखबो ई करबो ओ करबो, ओहिमे हम लेबे करबो, दे पैसा देबे करबी। बिना काज नहि हेतै। नहि। हाँ पोल सब में लाइट ताइट लगेलखिन हँ कि नहि मुखिया जी? हाँ दुइये गो केतना परेशानी केलकै, खराब छै। हमर नाम छै राधा देवी। तऽ पोल में लाइट सब नहि लगेलखिन? नहि, बोलली है तऽ लाइट लगेलक यऽ, नहि तऽ नहि लगाबे। देखै छियै खराब छै लाइट, नहि इंदिरा आवास दया, नहि कुछो दया। कॉलो कली तऽ कॉलो नहि देलक। 7000 रुपया ले लेलक इंदिरा आवास ला, नहि देलक अभी तक ला। भेटलै घर तर ला पैसा सब किछु? 8 साल भऽ गेल, 7000 रुपया सूद पर ला के हम देली, आ तब हमरा इंदिरा आवास नहि कोइ देलक या। 7000 रुपया कथी के देलियै? घूस? इंदिरा आवास ला। हाँ घूस लेलक है मुखिया नियाज मिल के। ताहिके बादो? ताहिके बाद नहि देलक है। मुखिया कहलक है जकरा देलियै तकरा तर जाओ। नियाज के कहै छी तकरा मुखिया तर जाओ। नियाज के छथिन? हमरा टोला में छै। अच्छा ओ हुनकर मुखिया छलैया। हाँ 8 साल पहिले ओ मुखिया छलैया। अहाँ सबके पता है ने जे एहि सब योजना में घूस नहीं लागै छै? नहि, तैयो लेलक या। नहि छला तैयो कहै छला दियो दियो हम दिला देब, तऽ हमसब माया के जाल दऽ देलियै। ओकर बाप बेमार छलै तऽ दऽ देलियै। और कोनो योजना में पैसा भेटलै कि नहि? कोनो चीज के पैसा नहीं देलक या। लॉकडाउन में ई सब चीज आयल, कोनो चीज नहीं देलक हमरा सब, कोनो मदद कुछ नहीं। भूख मरे छली बाल बच्चा लेके, घरो वाला के मन खराब, अपना बाल बच्चा के मन खराब, अपने मन खराब। पंचायत समिति द्वारा कोनो काज? कोई पंचायत समिति ने कुछ दै वाला नहीं। जिला परिषद के चिन्है छियै? जिला परिषद कहिया जीतल, कहियो तऽ घुर के कटाई नगर में एबो नहीं करल। नहीं, कभी नहीं। तब मुखिया जी एलथि है कि नहीं अपन कार्यकाल में इम्हर? मुखिया मुखिया के रोकियो तऽ कहते रुकै छी रुकै छी, आ तले चलि जायत। भोट काल में? भोट काल में गोर लागे छी दीदी, आ बोलते भाग गेल, अगनो नहीं रुकल। जहाँ बोली कि इंदिरा आवास नहीं देली, ई नहीं देली, ऊ नहीं देली, तब चलते रह गेल। आ ई काकी किछ कहै छलै? मुखिया यार गोरदारी पकड़ल के किया रहलियै कि कम नहीं सुना ले छी, सब भागली ठियाइते कुछ। किया गोरदारी पकड़े छलै? किछ कहबाक छलै? वोट दियल। अच्छा, ओ गोरदारी जा कहले 4000 रुपया धारने छी आ दै नहि छी इंदिरा आवास, आ गरीब दुखिया जेवर धऽ के देली आ नहि देली तऽ भागली। 4000 टका देने छी? हाँ, जेवर धऽ के। कथी लए? इएह इंदिरा आवास लए। इंदिरा आवास लए? हाँ, नहि देलक। ताहिके बावजूद नहि भेटलै? नहि नहि, कुछो नहि। स्थिति अहाँ सब देख रहल छियै जे कुछ नहि दै छै, आ आंगनबाड़ी वाला कुछ नहि दै छै। जलमपत्री बेटी के बनेलियै तऽ पाइ मंगला पर नहि देलक, कचरा रहिका जाओ, बसुआरा जाओ, तैयो नहि देलक आंगनबाड़ी में कुछ। कतऽ जाइ छै? हम रुपैया दे के बेटी के अथी जलमपत्री बनबलियै, आ दाइलो चावल नहि दै छै बच्चा के, दूध अला से दूध नहि दै छै। ई सब जाइ कतऽ छै? जाइ छै आंगनबाड़ी? नहि जाय दै छी हमसब। किया जाय देब? जब कुछ मिलबे नहि करत हम किया जाय देब? किया दस्तखत करब? नहि करब। जब मिलबे नहि करे इंदिरा आंगनबाड़ी में दाना पानी तऽ हम किया देब? देख रहल छी अहाँ सब जे एकटा राशन कार्ड बनेबाक होइन या कोनो छोट से छोट काज में बिना घूस के कतौ कोनो काज नहि भऽ रहल अछि। तऽ सरकारी जे योजना सब छै से अहिना जमीन पर उतरि रहल अछि। की नाम है काकी अहाँके? रसीदा खातून। की की दिक्कत छै अहाँके? की दिक्कत या? इधर आबि, इम्हर आबि, कनि इम्हर आबि जाउ। सब काठ लऽ लेलक, प्रूफ लऽ लेलक आ कहलक अहाँके नाम आयल इंदिरा आवास देब, आ इंदिरा आवास नहि देलक, पाइके जाँत देलक। हमर आदमी या विकलांग, ओकरा विकलांगके पाइ तक नहि दैया। तऽ कहिया अहाँ देलियनि सब प्रूफ सब? पर प्रूफ सब सब या मुखिया लग जाइ छी तऽ कहैया ओतऽ जाउ, ओकरा लग जाइ छी तऽ ओ कहैया ओतऽ जाउ। कते दिन पहिले देने छियै? साल भरि 2 साल भऽ गेलै। तऽ कोनो ओहि पर काज नहि भेलै? कुछ नहि। आ कते टका घूस देने छियै? घूस उस हम नहि देने छियनि, 200 टाका देने छियनि। अच्छा, 200 टका? हाँ, 200 टाका देने। मुखिया जी लग जाइ छियनि कहऽ लेल? हाँ, जाइ छियनि सब लग, कुछ नहि कहैया। वएह दिन आयल ने मुखिया जी, तऽ मुखिया जी आयल तऽ हम झाड़ली से अहाँ वोट दिए कालमे आबै छी गोर लागै लए, आ वोट लेल भऽ जाइए तऽ कहै छियै जुआन जहानके वोटमे पाइ मिलै छै, बूढ़ सूढ़के नहि मिलै छै इंदिरा आवास। से नहि मिलै छै? हाँ, नहि मिलै छै, बूढ़ सूढ़के इंदिरा आवास नहि मिलै छै, जुआन जहानके मिलै छै। तऽ हम कहलियै जुआने जहान वोट देत, बूढ़ सूढ़ वोट नहि देत। हमर पाइ हमर कागज आयल रहै। देख रहल छियनि जे कोन तरहसँ पब्लिक के आक्रोश छै, और ई आक्रोश अपना जगह पूरा सही छै, चूँकि एतेक एतेक कालसँ कार्यकाल रहै छै ओहिमे अगर किछु काज नहि करथिन। की नाम है काकी? जहिरा खातून। की कहै छलियै? की घर गिरल यऽ, हमरा खाइके औकात नहि यऽ, बच्चा एक्सीडेंट भऽ गेल से इलाज बगैर पड़ल यऽ, एतेटा लड़का यऽ, आ कानैत रहै छी दिन राति के हमर दुख बा। की भेल छलनि? केना एक्सीडेंट में की भऽ गेलनि से? इलाज बगैर लोथ बनल है, हड्डी नहि जोड़ाइ छै, बुझलियै? तऽ जाकऽ कहने रहियै मुखिया जी के? नहि, कोइ सोझ होइ छै, नहि सुनै छथिन? नहि, कोइ नहि सुनै छै। आ घरो दुआर नहि यऽ, खसल पड़ल यऽ, खाइ बगैर मरै छी। कते कते उम्र हेतै अहाँके बच्चा के? 18 साल। हाँ। कोनो तरहक मदद नहि भेटलै मुखिया जी? नहि, कोइ नहि, कोइ नहि। चलू देख लू, देख लू, खाइ बगैर मरै छी अखनी। आ घरवला अन्धा भऽ गेल, नहि कोइ कमाबै वाला यऽ। देख रहल छियै स्थिति, ई देख कऽ हमरा सबके अपने बुझाइया जे कार्य अपन कार्यकाल में मुखिया जी सब की काज कऽ रहल छथि से तऽ आब वएह सब बता सकै छथि। की नाम है काकी अहाँके? सैरा खातून। की सब अहाँके भेटलै योजना में लाभ? हमरा कुछ नहि मिलल है। एगो राशन 3 आदमी के मिला, 4 आदमी के नाम या 1 आदमी के खा लैया, 3 आदमी के मिलैया, नहि इंदिरा आवास मिलल है। अच्छा, से के खा लै छै? डीलर? डीलर खाइ छै। हम मतलब एक गोटे के पूरा काटे लै? काटे लै छै, आ पूरा दाना के पाइयो ले लै छै, दानो काटे छी। की नाम छनि डीलर के? मजहर। मतलब ओहियो में कटौती कऽ लै छै? हाँ, पाइयो पूरा ले लै छै। और कोनो चीज भेटल है? माने घर ला पैसा? नहि, घर उर कुछो ला नहि। 3 साल से हमर नाम जातने छै, इंदिरा आवास के रुपया आयल आ दोसर आदमी के काटि के दे देलकै। या से जाइ नहि छै शिकायत करऽ ला? जाइ छियै नहि तऽ आयल रहत तऽ हम गाड़ी दै छियै। गारि नहि पढ़ियौन, कैमरा पर छी, गारि तारि नहि पढ़ियौन, लेकिन अहाँ सबके अधिकार छी तऽ अहाँ सब जइयौन हुनका पर जाकऽ कहियौन बार बार जे हमरा गाँवे के आदमी नहि कहै छै तऽ बाहर वाला के केना कहियै? गाँव के आदमी वार्ड 10 नहि करै छै, कोइ वार्ड 10 के मिलै छै तऽ वार्ड 10 कुछो नहि करै छै। हाँ, 3 वार्ड में छै। पंचायत समिति द्वारा कोनो काज भेलै? कुछो नहि हुए, कुछ नहि दै छै। के छथिन, के चिन्है छियै नाम दाम? पंचायत समिति के है पंचायत है राबड़ी देवी। देख सकै छियै जे पंचायत समिति के नाम छनि राबड़ी देवी और कहि रहल छथि चाहे ओ पंचायत समिति होइत या मुखिया, काज किछु नहि कऽ रहल छथि। हम कोशिश करै छी किछु और गोटेसँ बात करऽके। की की नाम है अहाँके? सुलेखा खातून। अहाँके भेटलै या कोनो योजनामे लाभ, किछो घर तर ला पैसा या शौचालय ला? कुछो नहि, बच्चा के अथी दानो नहि दै छै। सेहो नहि दै छै? ई सब नहि जाइ छै आंगनबाड़ी सबमे? नहि, हमर छोटा बच्चा घर आंगन अथी गेल रहलियै नाम लिखाबै तऽ भगा देलकै। कथी लए भगा देलखिन? कि बलुआ आब नहि होतै, नहि नाम नहि लिखेतै। तऽ अहाँ सब गेलियनि शिकायत करै लए मुखिया जी के? जाइ छियनि कोनो नहि भेटैया या दिक्कतमे छियै तऽ कहऽ लए जाइ छियनि? हाँ जाइ छियै, नहि सुनै छै। नहि सुनै छथिन। अहाँके की नाम है? निसरत परवीन। की दिक्कत छै अहाँके? हाँ, मम्मी के हाँ पप्पा भी मरि गेल आ ई कुछ नहि देलक, घर तर सब गिरल छै, नहि शौचालय देलक, कुछ नहि देलक, कोइ नहि छै कमाबै वाला, भाई बीमार छै, कुछ नहि दैया। पास जाइ छै एक बार इंदिरा आवास मिललै तऽ पूरा खा लै छै। के कहिया अहाँके पापा के? पप्पा के 5-6 साल भऽ गेल आ कुछ नहि देलक। मुखिया जी से कोनो मदद? कहै जाइ छथिन मगर कोइ नहि सहारा होइ छै, कोइ नहि, कोइ नहि सहारा होइ छै। तऽ बोलै छै जाउ ने यहाँ, तऽ अहाँके एक बार देलक, ओहिमे से पूरे पैसा काटि लेलक, बाकी कोइ ने कुछ देलक। राशन कार्ड सब छै? हाँ राशन कार्ड छै, ओहिमे दै छै घट्टिए दै छै, पूरामे घट्टी दै छै। हाँ दै छै 18 किलो दै छै, ओहिमे घट्टिए दै छै। बाकी अहाँके पिताजी के निधन केना भेल? पिताजी काम करे गेल तऽ उस पर हवा मारि देलक तऽ मरि गेल पप्पा। और भाई के केना बीमार छथि? मने की भाई के पूरा गिलबान फेंक देने छै, भाई बीमार छै। घर में पैसा के कमाबै छै? कोई नहि कमाबै छै। तऽ मतलब अहीं छियै चलाबै छै? नहि, हम 4 बहन छियै, एक भाई छै के मम्मी चलाबै छै, खर्चा पानी माँ करै छै। माँ करै छै। मतलब मुखिया जी द्वारा इहो बात पर कोनो मदद नहि? कोई मदद नहि। मुखिया जी सबके कहै छै कि वृद्धा पेंशन दिला, ई वृद्धा पेंशन नहि दै छै, घर खसियो भी अथी कहै छै दै लए, ओ भी नहि दै छै। किछु नहि भेटै छै? कुछ नहि, मौसमातियो पैसा नहि भेटल, कुछ नहि, मौसमातियो पैसा नहि देलक। पप्पो मरि गेल, ओ पैसा मौसमाती नहि देलक, कुछ नहि देलक। ओहिमे एक बार वृद्धा ई वाला घर खसी वाला घर वाला पैसा मिलल, ओहिमे एक बार तऽ देलक, ओहिमे पैसा पूरे आधा देलकै, 10-12 हजार देलकै, बाकी पूरा ले लेलकै। के राखि लेलकै? 1 लाख या पंकज इधर के छै, खासमाल के लड़के राजकुमार छै, हाँ सब मिलल जुलल छै। स्थिति देख रहल छियै जे बाजैत बाजैत या अपन स्थिति बताबैत बताबैत आँखिमे नोर भरि जा रहल छनि। तऽ जे गोटे ई कहै छथि जे ओहि लोक लग किया चलि जाइ छी जिनका किछु बुझले नहि छनि और अपन अपन सिर्फ स्वार्थके बात करै छथि जे हमरा ई नहि भेटल, हमरा ओ नहि भेटल, पंचायतमे बड्ड काज भेल हेतै, तऽ बता दी कि आवास योजना होइ या शौचालय, ई निजिए योजना छियै, निजिए लाभ भेटै छै और लोक निजिए बात करतै। तऽ बात करैत करैत जाहि तरहसँ आँखिसँ लोकके नोर खसि रहल छै, शर्म अयबाक चाहियनि कोनो भी जनप्रतिनिधिके। अगर ओ 5 सालसँ या 10 सालसँ अपन कार्यकाल निभा रहल छथि, ओहिके बावजूद कोनो काज नहि कयल होइ छनि, तऽ ई बहुत बड़का मतलब कर्तव्यहीन वाला गपशप भेलै। कियाकि हुनकर सबके ई कर्तव्य बनै छनि जे अपन पंचायतके जे लोक छथि, अगर हुनका सबके जरूरत छनि तऽ कमसँ कम आबिकऽ देखैत जे की जरूरत छनि और हुनका सब तक हर योजनाके लाभ पहुँचेनाइ हुनकर सबके ई बहुत बड़का काज छियनि। रिपोर्टिंग खत्म भऽ चुकल छल और हमसब जा रहल छलहुँ, मुदा ई बाबा किछु कहऽ चाहै छथि और बिना सुनने नहि जा सकै छी, चूँकि हिनको जे बात छनि से रखनाइ जरूरी छै। और पूछि लै छियनि जे की भेल बाबा, की कहै छलियै? हमरा पंचायत में, बसवाड़ा पंचायत में, हाँ हमरा जे है से गुना मुखिया आइ तक नहि आयल कि बाबा की होइए नहि होइए। पानी पियल हम तरसै छी, हमरा ई चौक से ओ चौक तक लऽ के हमरा कल नहीं आंगना में, पानी बगैर पियला ओहि दूरा जाइ छी, ओहि दूरा जाइ छी। हमरा मुखिया कोन जरूरत भेलै रहऽके? मुखिया के जितेलिए आइ आइ 15 वर्ष से राज करिए, हमरा पानी पियला तरसै छी, हम हग जाइ छी रोड पर, बेटी पुतोहु सब जाइए हमर रोड पर, हमरा रोड पर सब जाइए, बेटी पुतोहु सब हगैया रोड पर। ने शौचालय देलक, ने पानि पियला देलक, ने घर देलक, की कहू आब कह के मतलब है कि हमरा नल जल वाला नल सब नहीं लागल छै? नल लगल छै 1 वर्ष से, ओहो नल के पानि नहीं चलै छै, पानि नहीं आबै छै, नहीं आबै है। आब कहै छी कि हमरा सबके बूढ़ वृद्ध भेली तऽ हमरा सबके कनि पैखाना बनबा दी, आइ घर खस्सी दे दी। आइ 2 बीघा खेती करै छी, मरि गेली खेती करते करते, 1 रुपैआ नहि कि खेती करब हम, उपजा करब, खायब कतऽ से। हाँ, कहऽके मतलब है कि हमरा हमरा वृद्धा पेंशन 400 रुपैआ हमरा मिलैए, आ वएह वृद्धा पेंशनमे ओ कोट मोटके खाइ छी हम, आ नहि आबैए एको बेर देखा ला। एहि पंचायतसँ जुड़ल आओर गाँव सब छै, सहुआ, बसुआरा, डुमरी, हरेराम पट्टी, हमसब ओहियो जगह पर जायब। चूँकि कोनो भी जनप्रतिनिधि ई नहि कहि दैत जे हमर जतऽ काज नहि भेल छलै, बस वएह वार्डटा बाकी छलै, अहाँ ओतहि जाकऽ रिपोर्टिंग कऽ लेलहुँ, आओर पता नहि हमसब केना खोजि लऽ रहल छियै वएह वार्ड जतऽ मुखिया जी सब काज नहि कऽ रहल छथि। तऽ हम अहाँके हर रीजनमे जायब आओर अहाँके ई कहऽके मौका नहि देब जे अहाँके आओर बाकी सबमे बड्ड काज भेल अछि, तऽ सब ठमान पहुँचब, एहि लए अहाँ सब निश्चिन्त रहू। और एकटा बात विदा लैत लैत अहाँ सबसँ, जे एतुका ई जे जनता सब छथि हिनका सबके मिथिला मिररके टीमके तरफसँ बहुत बहुत आभार जताबै छियनि। चूँकि अगर मधुबनीसँ, दरभंगासँ अपन मैथिल लोक फोन कऽ कऽ ई कहै छथि जे हम ये बोल रहे हैं, हम वो बोल रहे हैं, हिन्दीमे बात करै छथि, जे ई मिथिलाके मुसलमान भऽ कऽ अगर एते नीकसँ मैथिली बाजि सकै छथि तऽ एहि लए अहाँ सबके बहुत बहुत आभार जे अहाँ सब एते नीकसँ मैथिलीमे हमरा सबसँ बात केलहुँ हेँ। और हुनका सबके किछु सिखबाक जरूर चाहियनि जे सब दिल्ली बम्बई जाकऽ 2 सालमे ई कहै छथि जे मुझे मैथिली नहीं बोलना आता है, तो प्लीज सीख लिअ और अपन भाषाके वैल्यू ओतबे दियौ जते सब दऽ रहल छै। बनल रहू मिथिला मिरर संग, आगू एकटा नव पंचायत नव जनता संगे अहाँ सब सोझा रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, रैका, मधुबनी।